आय कतनो बजे सुतू लेकिन 4 बजे उठू। हाँ, गुड। तीनटा रहतै। Hello guys, welcome to my blog Ishika Maithili blog. नमस्ते, नमस्कार, प्रणाम। आइ छी हमसब एकटा गीतके शूटिंगमे, जे हमरा हमर गीत है सैड सॉन्ग एकटा, तेकर ई मरबा है, मरबा नहीं एंगेजमेंट है। गाइज हम केहन लगै छी कहू? एंगेजमेंटके सीन है, तऽ उहे कऽ रहल छी। अहाँ सबके हम अपन ब्लॉग जरूर देखायब और ई गीत कनि दिन बाद अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज होतै। अहाँ सब जरूर देखब और लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। देखियौ मैं एकटा नाटक नाटक उमर नाटक उमर नाटक हँसि हँसि कऽ। अरे तोर के देखियौ। लाइटर लगा। आइ हम केहन लगै छी से कमेंट में लिखो। अहाँ मंदाकिनी जकाँ बड़ सुंदर, स्वर्ग के अप्सरा। हम दिल दे लियो, जो बेवफा वफा के लियो, धोखा तो सब कलाकार से आग्रह जे पूजा करऽ लेल अबै जाउ। आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ। एक्शन। गाइस, एंगेजमेंट के सीन भऽ गेलै और सब गोरा तऽ ताली मारै छलै और एकरा देखियो, आय है आय है, बाप रे बा, देखिए ई केहन ताली मारे है। हमर फेस होते ब्लैक। बुल्ली बुझली नहीं बुल्ली। हाय गाइस, गीत के बीच बीच में छी हम सब। एकर अहाँके मुँहे नहीं देखा, कनि अगर आउ ना, अहाँके मुँह चमकबे नहीं करे। चमकतै। आइ देखियौ कते मेकअप कयने है, देखै छी कते मेकअप कयने है सब गोरा। देखियौ गाइस, लाइन चलि गेलै, सब गोरा बरियाती जगह बैसल है। सबसे खुशी में दिन की बुझाइए, लाइन चलि गेलै। हमर वाला होत ने। ए बराती वाला मुँह। ए मनसा, बराती वाला मूड है तोरा। नीक क्यूट लगी अभी ओकर फेस। 11:30 बजि गेलै गाइस, अखन तक गीत खत्म नहि भेलै, लाइट चलि गेलै, वोल्टेज के दिक्कत होइए, लेकिन हमसब स्टेबलाइजर राखने छी गाइस और कनी देर में गीत खत्म भऽ जेतै। आइ फेरो 1 बजे वाला है गाइस, फेरसँ भोरे 4 बजे 5 बजेसँ शूटिंग है गाइस। काल्हि भोरे फेरसँ उठऽ पड़तै गाइस। की गाइस? हाँ गाइस। काल्हि 4 बजे भोरे उठे पड़ी। हाँ, सबके सबके रूटीन है, भोरे 4 बजे उठू, कतनो बजे सुतू लेकिन आय कतनो बजे सुतू लेकिन 4 बजे उठू। हाँ, गुड। ई है है ई उठ के नाम में सुतले रहे, जब तक एकरा पानि झोंकबै नहीं तब तक उठते नहीं, बिना पानि झोंकले उठते नहीं है, दूटा गाढ़ पर सुनले नहीं उठते। हम सबसे लेट उठै छी, सबसे लेट टॉयलेटे करै छी। तोरा टॉयलेटे हो लेट ना। इसके भाई साँझ में। हाँ, देखिए साथी सब, अहाँ सब कहै छी कि अहाँ अपन हस्बैंड के बढ़िया कपड़ा दिलाउ, कैला एहन कपड़ा लगबै छी? तऽ की कहू, एकरा कतनो नया कपड़ा लाबि दै छी तऽ ई खाली हाफे पैंट चाहे है, कैला कि बड गर्मी है। हाफ पैंट पसंद पड़े हमरा, दोसर नो टेंशन। एते कपड़ा राखल है फूलबत्ती किन के, कोनो नहि पहिनै छी हम। नहि पहिनै छी, एहिमे हमर कोनो दोख नहि है गाइज। एहिमे हमर कोनो दोख नहि है, कपड़ा बहुते है हिनका ला, लेकिन ई नहि पहिरे। कथी करू हम, गर्मी एते है आ गर्मी में ई तऽ ओहो जे पहिरने रहे ओहो खोलऽ के फिराक में रहे गर्मी में। की करू? गर्मी बर्दाश्त नहीं हुई। हाय हाय गर्मी। ताहि दुआरे। मेरा स्टेप अरुण जी दिखा दियो। सर तकियो ना ऊपरी। अबे मैं जिंदा हूँ बे, तो खुशी का हो रहा है बे? तो मैं क्यों रो रहा हूँ फालतू में? हाँ? तुम्हारे आंख में मच्छर का गूं घुस रहा है इसलिए। मेरा आंसू गाइस वेस्ट जा रहा है। हाँ। मैं सोच रहा था कि ये मुझे चल गया, चल गया, बट नो। ये ग्लिसरीन का आंसू है गाइस, ग्लिसरीन का, not in real. एकरा देखो पीढ़ी में मत। ए ढिमकी। अनिशा बेबी के सिंगल दू दू जना के लिए हम लास्ट सीन है गाइस, अब खत्म होते गीत। धोखा तू दे ले। बोल एक्शन। देखो अनिशा जो बेवफा हम और साइड देख लियो भाई, समझो लाइट वाइट ले, वाइट ले, तीन वाइट ले, लास्ट वाला कट और लाला वाइट ले, वाइट ले। हम तऽ देवला छियै, पीबते पीबते लगो रुक ना, नहीं रुकू जा, रुक जा। हे हंसा देलकी सब, हंस मुँह कऽ देलकै। अरुण ना करो। एक्शन। काट गेल तो ना। अविनाश के रिएक्शन जे एना है कि हकवास लागल है। नहीं ला ला ला, एक मिनट फेर। एना कहो। चार रो चार। गॉड। एक्शन। ए चुप रह, नहीं हंस ना टिपुआ वीडियो कर। रोल वेरी गेले अच्छे वाला। ओ गॉड। ओके गाइस, तो इहे है हमर सैड सॉन्ग के ब्लॉग और ई सॉन्ग देखे के लेल अहाँ हमर डिस्क्रिप्शन में लिंक है, तकरा क्लिक करब और देखब और अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ देब और ब्लॉग देखे के लेल वेरी वेरी thank you. प्रणाम सब गोटे के।